नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। बांग्लादेश में मेडिकल पढ़ के लड़की के विषय में अपशब्द बाजे वाला कानून मंत्री सब पद से राजीनामा दिल गेल। पत्रकार सम्मेलन का राजीनामा दिलक। प्रदेश नंबर 2 मंत्री परिषद से 6टा विधेयक के सैद्धांतिक सहमति। प्रदेश लोक सेवा आयोग गठन सहित विधेयक प्रक्रिया में। अपांग मैत्री एन कानून बनाब मांग करैत अपांगता भेल सबसे मुख्यमंत्री राउत के ध्यानाकर्षण कराओल गेल। जनकपुर में दबाव रैली। प्रदेश नंबर 2 के मंत्री परिषद दलित विहीन बनल पर दलित अगुवा सभक विरोध। उत्पीड़ित के बात करवला फोरम राजपा समेत विभेद कयल गेल उपराग। आ कांग्रेस से आयो सरकार विरुद्ध काठमांडू में प्रदर्शन। डॉक्टर केसी के जीवन रक्षा के मांग करैत नागरिक के सत्याग्रह जारी। आब समाचार विस्तार से। कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री शेरबहादुर तामाङ पद से राजीनामा देने अछि। अपने अभिव्यक्ति के कारण आलोचित बनल मंत्री तामाङ आइ दोपहर पत्रकार सम्मेलन मार्फत राजीनामा घोषणा का प्रधानमंत्री केपी शर्मा ओली समक्ष राजीनामा बुझौलनि अछि। पत्रकार सम्मेलन में अपन पत्नी उषाकला राय के संगे राखि कऽ ओ बहुत भावुक रूप में प्रस्तुत होइत अपना के विवाद में तानल गेल गंभीर षड्यंत्र भेला के बाद नैतिकता के आधार में पद से राजीनामा देने स्पष्ट कयने अछि। वो अपना जीवन भरि महिला अधिकारक लेल काज केने मुदा ओहि के विषय बना कऽ आलोचना कयल गेल बतौलनि। मंत्री तामाङ बांग्लादेश में मेडिकल पढ़ गेल नेपाली लड़की सब सर्टिफिकेट पेबाक लेल इज्जत बेचऽ बाध्य भेल दावी केने छलनि। ओहि विषय में चौतर्फी विरोध के संगे पार्टी भीतर से सेहो आलोचना भेला के बाद ओ पद से राजीनामा देलनि अछि। जब म संविधान सभामा आए त्यसलाई के कोही पनि नारी कोही पनि महिलाहरू हिंसामा पर्नु र अध्ययन गरी फर्केका विद्यार्थीहरूप्रति विशेष गरी महिलाको विषयमा विवादमा तानिने कार्य भएको छ। यस विषयमा म यहाँ के प्रश्न गर्न चाहन्छु भने म आफै महिलाप्रति अति संवेदनशील व्यक्ति हुँ। महिला मलाई जन्माउने आमा हो, मेरो जीवन धान्ने जीवन साथी हो र हामीले जन्माएका छोरीहरू हो। म सचेत छु, छोरी मेरो जीवनको गर्व हो, छोरी मेरो सन्तान हो, छोरी मेरो भविष्य पनि हो। छोरीको अधिकार र अस्मिताको लागि म सधैँ लड्दै आएको व्यक्ति हुँ। यसको निमित्त म खुल्ला कागज हुँ। मलाई पढे हुन्छ, मेरो परिवार बुझे हुन्छ। छोरीको अंश र वंश आमाको नामबाट नागरिकता दिने विषयमा म आफ्नो ठाउँबाट लड्दै आएको व्यक्ति हुँ। बङ्गलादेशमा चिकित्सा शिक्षा पढ्ने हाम्रा केही छोरीहरू हिंसामा परेको कुरा सुनेपछि म आफै स्तब्ध भई बोल्ने क्रममा त्यो कुरा मैले बोलेकै हो। हिंसा भएको छैन भनेर हामी कसरी समाधान गर्न सक्छौँ? प्रश्न उठेको हो। मैले भनेको विषयलाई लिएर बोलेका पूर्ण पृष्ठलाई टाउको र खुट्टा काटेर बीचको भाग मात्र पोस्ट गर्दै अझ बढाइ चढाइ र अतिरञ्जित पार्दै मेरा बारेमा गलत र षड्यन्त्रमूलक समाचारहरू आएको पाउँदा अति दुखित छु। यतिसम्म कि मेरो आफ्नै पार्टीका मित्रहरूको नामबाट उहाँहरूको अनुमति बिनै सामाजिक सञ्जाल मार्फत राजीनामा माग भएको समाचार गलत ढङ्गले आएको र साथीहरूले सामाजिक सञ्जालहरूमा खण्डन गरेको पनि देखेँ। यी कुराहरू हेर्दा म माथि भन्दा पनि मैले चालेका कदमहरू, भ्रष्टाचार उन्मूलन गर्ने अभियान, न्याय क्षेत्रको पारदर्शिता, सार्वजनिक निकाय र सार्वजनिक व्यक्तिको पारदर्शिताको मुद्दा र दात्री निकायबाट नेपालमा आउने पैसा सरकारको एउटै द्वारबाट मात्र कानुनमा व्यवस्था गरेर आउनुपर्छ भन्ने कुराहरू जुन राष्ट्रको लागि अति अपरिहार्य र आवश्यकता हो, त्यसमाथिको प्रहार हो भन्ने मलाई लागेको छ। तर पनि सामाजिक रूपमा यति कुरा उठिसकेपछि वर्तमान प्रधानमन्त्री एवं सरकारले अगाडि सारेको समृद्ध नेपाल सुखी नेपाली भन्ने नारा मार्फत देश विकासको पूर्वाधार खडा गरिरहेको अवस्थामा सरकारकै असफलताको रूपमा जोडेर अतिरञ्जित नाराहरू लगाउने कार्य भइरहेकोले प्रधानमन्त्री र सरकारलाई सफल बनाउन र निहित स्वार्थ बोकेकाहरूलाई परास्त गर्न म मेरो पदभन्दा पनि प्रतिष्ठाको खातिर काम गर्ने व्यक्ति भएकोले मैले मन्त्री पदबाट राजीनामा दिनुपर्छ भन्ने ठानी नैतिकताको आधारमा सम्माननीय प्रधानमन्त्रीजी समक्ष राजीनामा पेश गर्न गइरहेको छु। ती 15वटा कानुन आज मौलिक हक कार्यान्वयनसँग। क्रम में मंत्री तामाङ अपना पद बहाली भेला एम्हर के काज के विवरण सेहो सार्वजनिक केले छलनि। ओ संवैधानिक व्यवस्था अनुसार कानून निर्माणक काज के अपना तीव्रता देने, देशक समृद्धि के लेल भ्रष्टाचार होबऽ नहि देबाक कानून निर्माण के काज के आगा बढ़ौने सेहो धारणा रखने छलनि। प्रदेश नंबर 2 के मंत्री परिषद 6टा विधेयक के सैद्धांतिक सहमति प्रदान केलक अछि। काल्हि बैसल मंत्री परिषदक बैसार ओहि विधेयक सबके प्रक्रिया में ल जेबाक सैद्धांतिक सहमति देलक अछि। बैसार प्रदेश लोक सेवा आयोग कार्यविधि गठन संबंधी विधेयक, प्रादेशिक प्रशासन के लेल आवश्यक कर्मचारी भर्ना संबंधी विधेयक, गाँव सभा आ नगर सभा कानून निर्माण प्रक्रिया संबंधी विधेयक, प्रदेश सभा सचिवालय संबंध में व्यवस्था करबाक लेल बनल विधेयक 2075, प्रदेश फ्रिक्वेन्सी मोडुलेशन एफएम रेडियो आ टेलीविजन संचालन तहिना नियमावली संबंधी विधेयक आ लैंगिक तथा घरेलू हिंसा नियंत्रण करबाक लेल बनल विधेयक 2075 के मस्यौदा कर सैद्धांतिक सहमति प्रदान कयल गेल अछि। मंत्रिपरिषदक सैद्धांतिक सहमति प्रदान कयल गेलाक बाद संबंधित मंत्रालय विधेयक मस्यौदा तैयार क प्रक्रिया में ल जाय लागल अछि। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत अपांगता भेल सबक हित में अपांग मैत्री एन कानून निर्माण होबाक में विश्वस्त रह आग्रह कयलनि अछि। प्रदेश सरकार बनाबऽ लागल नीति एन आ कानून सब अपांग मैत्री रहल जेबाक कहैत ध्यानाकर्षण पत्र बुझाबऽ गेल फरक क्षमता भेल सबके संबोधन करैत मुख्यमंत्री राउत एखन एन कानून बनऽ शुरू भेल आ बहुत अर्जन सब आबि रहल कहैत सरकार बनाबऽ लागल एन कानून अपांग मैत्री हेबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। अहिले त प्रोसेस सुरु भएको छैन, विभिन्न किसिमबाट अब्जेक्सन, अब्स्टेकल, हडल्सहरू खडा हुँदैछ। तथापि हामी चाहिँ तपाईहरुको यस किसिमका प्रति हामीमा चाहिँ एकदम सकारात्मक सहयोग, सक्दो सहयोग गर्छौँ। अब बिस्तारै प्रदेश सरकार आफैमा सस्टेन हुन पनि अहिले जरुरी छ। ऐन नियम केही बजेट दिएर अब मेसिनरी अहिले छैन, अब कसरी त्यस किसिमको हामी संरचना निर्माण गर्छौँ। तपाईँ सही कुरा भन्नुभयो। अब आउने कुरामा पनि अब भौतिक संरचनामा पनि मैत्री खालको जस्तो बाथरुमका कुराहरू हुन्, चाहे अफिसमा प्रवेश। मुख्यमंत्री राउत सार्वजनिक सवारी साधन सब में महिला आ अपांगता भेल सभक लेल छुटियाओल जायवला सीट सब हुनके सबके प्रयोग कर सकबाक वातावरण बनाब अपना बेर बेर एसपी आ ट्रैफिक प्रमुख के सचेत करबैत आबि रहल समेत धारणा रखने छलनि। ओ अपांग मैत्री एन कानून मात्र नहि भ भौतिक संरचना आ तत्काले कार्यालय में पहुँच सीट आ शौचालय के हक में समेत विभिन्न निकाय सबके निर्देशन द चुकल धारणा रखने छलनि। यहाँका तपाईँले राख्नु भएकै छ, एसपी आउँदा चाहिँ ट्रफिकको मैले भने महिला र खास गरेर अपाङ्ग व्यक्तिको लागि सिटको तपाईँ कमसेकम बसहरूमा त्यस किसिमको हामीले गर्न सक्ने कुराहरू गर्नु। प्रदेश नंबर 2 में प्रदेश स्तरीय नीति नियम आ एन कानून तथा कार्यक्रम सब में अपांगता भेल सबके अधिकार एन 2074 कार्यान्वयन के लेल अपांगता भेल व्यक्ति सब सप्ताहव्यापी जन अदालत कार्यक्रम अनुरूप मुख्यमंत्री राउत के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। 72 अपांगता भएका व्यक्तिहरूको अधिकार सम्बन्धी अन्तर्राष्ट्रिय महासन्धि 2006, अपांगता भएको व्यक्तिहरूको अधिकार सन्धि ऐन 2074 समावेशी शिक्षा नीति 2073, अपांगता भएको व्यक्तिहरूको लागि पहुँचयुक्त भौतिक संरचना तथा सञ्चार सेवा निर्देशिका 2069 सम्मानित सर्वोच्च अदालतको फैसलाहरू आदि ऐन नीति नियम र निर्देशिका कटाएको साथ कार्यान्वयन गर्न र प्रदेश सरकारले निर्माण गर्ने ऐन नीति नियम र निर्देशिकामा अपांगता सवाल समावेश गराउन माननीय मुख्यमन्त्रीज्यू मार्फत माथतका सबै मन्त्रालयहरूको समेत ठूलो भूमिका रहने हुँदा मन्त्रालयहरूबाट यी सवालहरूको सम्बोधन संचार कर्मी के नाता से मुख्यमंत्री से लऽ कऽ प्रधानमंत्री तक एतबे नहीं हमरा सबके अधिकार किया नहीं। हम सब जो नगर पालिका में जाइ छी, गामी सब में जाइ छी, परिचय पत्र बनाबऽ चाहे कोनो काज करऽ तो हमरा सबके कहै छथिन टाइम नहीं छै। किया हम हुनका सबके वोट नहीं देने छियै कि हम सब हुनका सबके सहयोग नहीं करै छियै। बुधदिन बृहस्पति दिन समेत सप्ताहव्यापी जन वकालत कार्यक्रम अंतर्गत ओ सब संघीय तथा प्रदेश सरकारक संबंधित मंत्रालय तथा सब पक्ष के ज्ञापन पत्र बुझाओत। एहिसँ पहिने आइ भिनसर ओ सब दबावमूलक रैली समेत निकाल्ने छल। सप्ताहव्यापी जन वकालत कार्यक्रम अनुसार जनकपुर धामक संकट मोचन मंदिर से शुरू भेल दबावमूलक रैली भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय आगा कोण सभा में परिणत भेल छल। जनकपुर में एखन अपांग मैत्री बाटघाट नहि रहला सँ छोट दूरीय में रैली सम्पन्न कयल गेल अपांगता भेल सभक अगुवा लोकनि जानकारी करौने छलनि। महासंघ जन अवकालत कार्यक्रम देशक 7 प्रदेश में कर रहल अछि। प्रदेश नंबर 2 के मंत्री परिषद दलित विहीन बनाओल गेल कहैत दलितक अगुवा लोकनि मुख्यमंत्री के ध्यान आकर्षण करौलनि अछि। राजपा नेपाल काल्हि मंत्री परिषद में 3टा राज्य मंत्री बढ़ौला के बाद बनल कुल 13 सदस्यीय मंत्री परिषद में 1 दलितक सहभागिता नहि रहला पर ओ सब विरोध जनौलनि अछि। दलित अगुवा लोकनि समावेशी समानुपातिक के लेल भेल आंदोलन के जग में बनल फोरम आ राजपा गठबंधन के सरकार सेहो समावेशी होबऽ नहि सकल हुनका सबके आरोप छलनि। वर्गीय र सामाजिक विभेद र अन्याय गरेको सन्दर्भमा देशमा भएको विभिन्न आन्दोलन र खास गरी मधेस आन्दोलनले उठाएको र स्थापित गराएका समावेशी समानुपातिक प्रतिनिधित्वको सवालप्रति प्रदेश नम्बर 2 को सरकार तथा प्रमुख दलहरू राजपा र सङ्घीय समाजवादी फोरम पूर्ण उदासीन रहेको वर्तमान अवस्था निकै नै चिन्ताजनक रहेको छ। तेरह सदस्यीय मंत्री परिषद में यादव 5 गोटे, साउजी 3 गोटे, मुसलमान 1 गोटे, कोइरी आ मंडल समुदाय से 1-1 गोटे मंत्री सब सहभागी भेल छथि। प्रदेश में सरकारी तथ्यांक अनुसार करीब 18% दलित समुदाय रहलो पर मंत्री परिषद में सहभागिता शून्य भेला के बाद ओ सब मुख्यमंत्री लाल बाबू राउत समक्ष उपराग व्यक्त केने छलनि। 2 मा रहेको छ। हुन त दलित अगुवा तथा अनुसन्धानकर्ताहरूले प्रदेश नम्बर 2 मा दलितको जनसङ्ख्या 25% रहेको दावी गर्दै आएको छन्। मधेस आन्दोलन पहिलो, दोस्रो र तेस्रो गरी 11 जना दलितले शहादत प्राप्त गरेको अवस्थालाई मध्यनजर गर्दा पनि प्रदेश नम्बर 2 को सरकारमा दलितको प्रतिनिधित्व अनिवार्य हुन आउँछ। दलित समुदायको प्रतिनिधित्व प्रदेश सरकारमा शून्य गराउँदा यसले दलितलाई भोट ब्याङ्कको रूपमा मात्र प्रयोग गर्ने र शहादत गराउन मात्र योग्य हुने व्यवहार देखिएको छ। मुख्यमंत्री राउत दलितक उपराग जायज रहलो पर दलीय निर्णय के आधार में मंत्री परिषद गठन होबऽ लागल कहैत फोरम राजपा के कमजोरी रहल संकेत केने छलनि। ओ एक न एक दिन सब दल समावेशिताक सिद्धांत के अंगीकार करब बाध्य होबाक आ दलित सबक माग पूरा होबाक बतौलनि। में कैसे 17% या 18% जो सरकारी आंकड़ा है ओकरा अनुसार कैसे अपने का आरक्षण मिलते, कैसे अपने सबके अपलिफ्ट कल जाए, कैसे अपने के भूमिहीन आदमी बाड़ी तो कैसे अपने सबके भूमि कैसे प्रदान की जाए, वो दलित सशक्तिकरण बहुत हम जल्दी ला रहे हैं। देखल जाए अपने सबसे हम डिस्कशन करब। काल्हिखन राजपा से 3 गोटे राज्य मंत्री बढ़ाओल गेल अछि। ओहू में दलित पर नहि सकला के बाद प्रदेश नंबर 2 के मंत्री परिषद दलित विहीन बनल अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद राष्ट्रीय सभा में सत्ता आ प्रतिपक्षी सांसद बीच कहाकही बैठक स्थगित कयल गेल। कांग्रेस से आयो सरकार विरुद्ध काठमांडू में प्रदर्शन, डॉक्टर केसी के जीवन रक्षाक मांग करैत नागरिक सत्याग्रह जारी। आज सरकार विस्थापित करबाक सपना नहीं देख कांग्रेस के प्रधानमंत्री के चेतावनी, सशक्त आंदोलन घोषणा कर। पुनः स्वागत है सफर न्यूज में। अब अन्य बाकी समाचार। संसदीय अभ्यास में राष्ट्रीय सभा में आइ अलग तरह के दृश्य देखल गेल अछि। राष्ट्रीय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना बैसार प्रारंभ भेल जानकारी करौला से पहिने ही सत्ता पक्ष के सांसद सब ठाढ़ भऽ गेल छल। लगले प्रमुख प्रतिपक्षी दलक सांसद लोकनि सेहो ठाढ़ भऽ गेल छल। अध्यक्ष तिमिल्सिना सत्ता पक्ष आ प्रमुख प्रतिपक्ष दलक सांसद सबके बैस आग्रह करैत नेकपाक प्रमुख सचेतक खेमलाल भट्टराई के बाजऽ के समय देने छल। एकरा बाद बैसल प्रतिपक्षी दलक सांसद लोकनि सेहो ठाढ़ भऽ गेल छल। तकरा बाद अध्यक्ष के अनुमति बेगर दुनू पक्ष के सांसद सब बीच कहाकही शुरू भऽ गेल। प्रमुख प्रतिपक्षी दलक सांसद लोकनि ठाढ़ भऽ कऽ विरोध जनाबि रहल समय बजने नेकपाक प्रमुख सचेतक भट्टराई सदन चलऽ पड़त कहैत जबरदस्ती सदन रोकऽ नहि मिलबाक अभिव्यक्ति रखला के बाद फेरसँ कांग्रेस के सांसद सुरेंद्र पांडे आ सरिता प्रसाई प्रतिकार केने छलनि। तब बैसार में आओर हो हल्ला शुरू भऽ गेल छल। सांसद लोकनि कहाकही में उतरल समय अध्यक्ष तिमिल्सिना आसन ग्रहण करऽ आग्रह कऽ रहल छलनि। माननीय सदस्य खेमलाल भट्टराई, माननीय सदस्यहरूलाई म शान्त रहन म अनुरोध गर्दछु। यो लोकतन्त्र, हामीले लोकतन्त्रका प्रति हामी जिम्मेवार रूपमा प्रस्तुत हुनुपर्दछ। सत्ता पक्ष र प्रतिपक्षको कुरा होइन यो। मान्य यसरी बोलिदिनु भएन, शान्त रहिदिनु पर्यो। यो राष्ट्रिय सभालाई एकैचोटि मान्य सदस्यहरू यो सबै यसरी बोलेर त कहाँ सुनिन्छ? यसमा यो माननीय सदस्यहरू गोविन्द केसीको विषयमा प्रधानमन्त्रीले भनिसक्नु भएको छ, वार्ता आह्वान गरिसक्नु भएको छ, रोक्नुपर्छ। अरू सबै कुरामा प्रधानमन्त्री सरकार जिम्मेवार रूपमा प्रस्तुत भइरहेछ। आज सदन रोक्ने, यो राष्ट्रिय सभा चल्छ। माननीय सदस्यज्यूहरू शान्त भइदिनु म अनुरोध गर्छु। चल्नुपर्छ। माननीय सदस्यहरू आफ्नो एक एकजनाले पालो पालो। अध्यक्ष बजेटकाल सेहो सांसद लोकनि बजनाइ नहि छोड़ला के बाद तिमिल्सिना अपना बाजि रहल समय केओ नहि बाजि सकबा कहैत नियमावली के स्मरण करौने छलनि। सधैँभरि सदन रोक्ने आइन्छ, एकजनाले बोल्दा अरूले सुन्ने, फेरि आफ्नो कुरा अर्कोले प्रतिवाद गर्न नि मिल्छ। सबै एकचोटि नबोलिदिउँ, मेरो अनुरोध यति मात्र हो। बैठक जहाँसम्म कार्यव्यवस्थाको कुरा छ, कार्यव्यवस्थामा बोल्ने कुरामा कुनै सहमति भएन। भोलि बैठक राख्ने एउटा मात्रै सहमति भएको छ। भोलिको बैठक हामी 11 बजे सुरु गर्ने कुरा सहमति भएको म स्मरण गराउँछु। बाँकी हामीले विशेष समय पनि माननीय सदस्यहरू म बोल्दैछु। किछ समय के बाद सत्ता पक्ष के दलक सांसद लोकनि बैसल छल, मुदा प्रतिपक्षी दल नहि बैसला के बाद अध्यक्ष बैसार काल्हि भिनसर धरिक लेल स्थगित भेल जानकारी करौने छलनि। राष्ट्रिय सभाक अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल्सिना प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस के अवरोध केला के बाद राष्ट्रिय सभाक औजका बैसार स्थगित करऽ पड़ल स्पष्ट केलनि अछि। अध्यक्ष तिमिल्सिना राष्ट्रिय सभा प्रभावकारी तवरसँ काज कऽ रहल दावी समेत केलनि अछि। ओ सरकार विधेयक दर्ता नहि केलासँ काज प्रभावकारी नहि देखल गेल तर्क समेत रखलनि छलनि। राष्ट्रिय सभाक औजका बैसार में 4टा विषयगत समितिक सदस्य सभक नामावली निष्कर्ष में पहुँचेबाक कार्यसूची तय कयल गेल छल, मुदा विपक्षी कांग्रेस बैसार शुरू भेला लगले चल नहि देबाक कहैत अवरोध केला के बाद बैसार काल्हि भिनसर धरि के लेल स्थगित करऽ पड़ल सेहो अध्यक्ष तिमिल्सिनाक स्पष्टीकरण छलनि। साथीहरूले आज सदन चल्न सक्दैन भन्नुभयो, त्यसकारण उहाँहरू उभिरहनु भयो। त्यसो हुँदाखेरि सदन आज चल्यो। होइन, एजेन्डा प्रभावका राष्ट्रिय सभा र प्रतिनिधि सभा भन्ने नै हुँदैन। दुवै ठाउँमा एजेन्डाहरू भनेको विधेयकहरू पास गर्ने हो। अब विधेयकहरू दर्ता नभएको हुँदाखेरि अहिले त्यो नभएको हामी समिति बनाउने हाम्रो एजेन्डा हो। आज समिति 4वटा समिति छ राष्ट्रिय सभामा। अब त्यो समितिहरूको नाम घोषणा गर्ने एजेन्डा थियो, प्रतिपक्षको कारण त्यो हुन सकेन। त्यस कारण त्यो राष्ट्रिय सभामा मात्रै एजेन्डा अथवा यो प्रभावकारी भएन भन्ने कुरा होइन, एकदमै प्रभावकारी चलेको छ। तर सरकारबाट आउने विधेयकहरू निर्माणकै क्रममा रहेको हुँदा, दर्ता नभएको हुँदा मात्रै। राष्ट्रिय सभा में 4टा विषयगत समिति सब रहल अछि। आजुक बैसार में ओहि समिति में रहवाला सदस्य सभक नामावली निष्कर्ष में पहुँचेबाक कार्यसूची रहलो पर कांग्रेसक कारण ई प्रक्रिया आगा बढ़ नहि सकल अछि। बैसार में नेकपाक सांसद लोकनि सदन अवरुद्ध नहि करऽ माग कयने छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस नेकपाक सांसद लोकनि के कारण राष्ट्रिय सभाक उच्चका बैसार अवरुद्ध भेल आरोप लगौलनि अछि। राष्ट्रिय सभाक विपक्षी दलक नेता सुरेन्द्र राज पाण्डे नेकपाक सांसद लोकनि अपना सबके बाजऽ नहि देबाक षड्यंत्र केलाक बाद राष्ट्रिय सभाक औजका बैसार स्थगित भेल आरोप लगौलनि अछि। ओ संघीय संसद भवन परिसर में संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत सत्तारूढ़ दलक सांसद सब संसद में अपना सबके बाजऽ नहि देबऽ के संसद बैसार अवरोध करऽ पहुँचल ओ दावी केलनि अछि। विपक्षी दल के नेता पाण्डे कार्यव्यवस्था परामर्श समिति के बैसार में भेल सहमति अनुसार अपना सब बाजऽ पेबाक माग केला लगले सत्ता पक्ष के सांसद लोकनि समेत उठि कऽ विरोध केने सेहो ओ धारणा रखलनि अछि। लागि कार्य परामर्श समितिमा समय मागेको थियौँ, त्यही अनुसार प्रतिपक्षको दलको कोही एकजनालाई बोल्न दिने भन्ने सहमति पनि भएको थियो। तर बैठक सुरु हुनुभन्दा हुन नपाउँदै सत्ता पक्षले नै अवरोध सिर्जना गर्यो कि संसद चल्नको लागि, र उनीहरूले षड्यन्त्रमूलक तर्फबाट तरिकाबाट प्रतिपक्षलाई बोल्न नदिने, संसदमा नै प्रतिपक्षलाई बोल्न नदिने किसिमबाट चाहिँ नि उनीहरूले षड्यन्त्रपूर्वक संसद चाहिँ नि बन्द गर्ने कोसिस गरे। र हामीले जे कार्य परामर्श समितिमा सहमति भएको थियो त्यही अनुसारको हामीले बोल्न पाउनुपर्छ भनेर हामीले भन्यौँ। तर सत्ता पक्षले प्रतिपक्षलाई बोल्न नदिने अवरोध सिर्जना गरेको कारणले गर्दा आज सदन चाहिँ चल्न सकेन। सबैभन्दा पहिला त सरकारले कुनै पनि बिल संसदमा ल्याउन सकेको छैन। राष्ट्रिय सभामा मात्रै होइन, प्रतिनिधि सभामा पनि सरकारले नयाँ बिलहरू कुनै ल्याउन सकेको अवस्था पनि छैन। र दोस्रो कुरो समसामयिक विषयमा चाहिँ नि हामीले आफ्नो कुराहरू राख्दै आएका छौँ। त्यही राख्ने क्रममा आज पनि हामीले चाहिँ नि प्रतिपक्ष दलको हैसियतले आफ्नो कुराहरू राख्न खोज्दाखेरि सत्ता पक्षले अवरोध सिर्जना गर्यो र हाउस बन्द गरायो। विपक्षी दलक नेता पाण्डे सरकार विधेयक पेश नहि केलासँ राष्ट्रिय सभाक विचार प्रभावकारी नहि देखल गेल सेहो स्पष्ट केने छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस सरकार विरुद्ध आइ सेहो काठमाडौँमे प्रदर्शन केलक अछि। नेपाली कांग्रेस काठमाडौँ, ललितपुर आ भक्तपुर के जिल्ला कार्य समितिक संयुक्त आह्वानमे आइ काठमाडौँक माइतीघर मण्डलासँ नयाँ बानेश्वर धरि सरकार विरुद्ध रैली सहित प्रदर्शन कयल गेल छल। प्रदर्शन के बाद नयाँ बानेश्वर में आयोजित कुंड सभा में बजैत नेपाली कांग्रेस ललितपुर जिला कार्य समिति के सभापति मदन अमात्य अपन पार्टी नेतृत्व सरकार अन्य राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा अध्यादेश के जहिनाक तहिना विधेयक के रूप में आना सरकार के पुनः दबाव देने छै। ओ सरकार निरंकुश बनैत गेला सँ रोक अपना सब दैनिक आंदोलन के कार्यक्रम के निरंतरता देने सेहो दावी केने छलनि। प्रदर्शन में डाक्टर केसी के जीवन रक्षा के लेल प्रयास नहीं केने कहैत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आलोचना केने छल। नेपाली कांग्रेस अपना सभक सहमति में मात्र राष्ट्रीय चिकित्सा शिक्षा विधेयक संसद में पेश नहीं केला पर सरकार विरुद्ध आंदोलन नहीं रोकबाक चेतावनी समेत दैत आबि रहल अछि। वरिष्ठ चिकित्सक डाक्टर गोविन्द केसी के माग सम्बोधन कर दबाव दैत काठमाडौँ के बसंतपुर में रवि दिन से शुरू कयल गेल सामूहिक नागरिक सत्याग्रह के निरंतरता देल गेल अछि। Solidarity for doctor KC alliance के अगुवाई में बसंतपुर में रवि दिन भिनसर 10 बजे से शुरू कयल गेल सामूहिक नागरिक सत्याग्रह के तेसर दिन आइ सेहो निरंतरता देल गेल अछि। डाक्टर केसी के माग सम्बोधन कर प्रधानमंत्री केपी शर्मा ओली गंभीर नहि भेला के बाद दबाव के कार्यक्रम सबके निरंतरता देने सत्याग्रह में सहभागी निरंजन चापागाई जानकारी दिलनि। दलालहरूको कुरामा लागेर उहाँ चाहिँ तपाईँको चाहिँ यो तपाईँको शिक्षा र स्वास्थ्यको गम्भीर कुरामा चाहिँ उहाँ चाहिँ उहाँले एकदम यो हल्का हिसाबले लिइरहनु भएको छ। यसको परिणाम उहाँले ठुलो भोग्नुपर्ने मलाई लाग्छ। 25 दिन अनसन में रहल डाक्टर केसी के माग सरकार व्यवस्था केला के बाद अपना सब सामूहिक नागरिक सत्याग्रह में सेहो सहभागी होबय पड़ल हुनक समर्थक सबके कहब छलनि। डाक्टर केसी चिकित्सा क्षेत्र के समग्र विकासक लेल लेने अड़ान सही रहल आ हुनक माग सम्बोधन कर विलम्ब नहि कर समेत सत्याग्रह में सहभागी लोकनि ध्यानाकर्षण करौलक अछि। डाक्टर केसी के माग सम्बोधन कर नागरिक समाजक अगुवा सब सरकार विरोधी आंदोलन के समेत तीव्रता दऽ रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सरकार के विस्थापित करबाक कल्पना समेत नहि कर प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस के चेतावनी देने अछि। नेकपाक अध्यक्ष हो रहल प्रधानमंत्री ओली जनता 5 वर्ष काज कर देने आदेश अनुसार चलऽ लगला पर सरकार के असमंजस में रखबाक काज आ ओहन काज समेत नहि कर देबाक कहि कऽ सोचनाइ बेकार होयबाक समेत स्पष्ट कयने अछि। आइ नेकपा के केंद्रीय कार्यालय धुम्बाराही में पत्रकार सब संगे के सामूहिक भेंट में ओ नेपाल में रेल आब लागल अपना सब कहि रहल समय में समस्या में पड़नाइ के कारण स्पष्ट कर सेहो कांग्रेस के सचेत करौने अछि। प्रधानमंत्री ओली नेपाल में रेल अयबाक आ एकर लेल पूर्व पश्चिम रेलमार्ग निर्माणक लेल पटरी बिछेबाक काज शुरू कयल गेल सेहो बतौलनि। ओ देश के समृद्ध बनेबाक अभियान में एकताबद्ध भऽ कऽ आगाँ बढ़ पार्टीक नेता आ कार्यकर्ता सबके निर्देशन देने छलनि। एकोटा अलोकतांत्रिक गतिविधि होबय नहि देबाक प्रधानमंत्री ओली के प्रतिबद्धता छलनि। ओ सरकार विधिसम्मत तरीका से चलबाक आ कोनो किसिम के गैर कानूनी काज करऽ नहि देब दृढ़ रहल स्पष्ट केने छलनि। नेकपाको स्थायी सरकार छ, यसले रेल ल्यायो ल्यायो। रेल ल्याउनभन्दा अगाडि यस सरकारलाई अल्झाउँछु, काम गर्न दिन्न, विस्थापित गर्छु भन्ने कल्पना नगर्दा हुन्छ। यसलाई जनताले काम गर्ने म्यान्डेट दिएर, आदेश दिएर, अधिकार दिएर पठाएका छन् र यो गर्छ। एउटा पनि अलोकतान्त्रिक काम यसले गर्दैन। अलोकतान्त्रिक, गैरकानुनी, असंवैधानिक यस्ता काम यो सरकारले गर्दैन। ठिस ठास बेच मास पेलपाल यस्ता काम यो सरकारले गर्दैन। यो विधिसम्मत मात्रै छ, विधिसम्मत। त्यसकारण म साथीहरूलाई आग्रह गर्न चाहन्छु, हामीले लोकतन्त्रको पक्षमा, राष्ट्रियताको पक्षमा, लोकतन्त्रका मूल्य मान्यताको पक्षमा, लोकतान्त्रिक प्रणालीको पक्षमा, प्रणालीलाई समाप्त पार्न दिने होइन, लोकतान्त्रिक प्रणाली प्रक्रिया र त्यसका मूल्य मान्यता, त्यसका अभ्यासमा जानै पर्यो भनेको यस पक्षमा। हाम्रो विविधतायुक्त देशमा विद्वेष फैलाउने खालका होइन, राष्ट्रिय एकता बनाउने खालका, सामाजिक सद्भावमा आधारित, सामाजिक न्याय र समानतामा आधारित राष्ट्रिय एकता र समृद्धिका प्रयासहरूलाई अगाडि बढाउने कुरामा हामी सबै एकजुट भएर लाग्नुपर्छ। यो उचित होइन। प्रधानमन्त्री ओली राष्ट्रिय एकताक पक्षमे दृढतापूर्वक ठाढ़ भ सरकार देश के समृद्ध बनाबऽ चाहने स्पष्ट कयलनि। प्रधानमन्त्री ओली मन्त्रीसभक अनुपयुक्त अभिव्यक्तिप्रति अपन पर्याप्त ध्यान गेल आ प्रधानमन्त्रीक हैसियतसँ ओहिके उपयुक्त तरीकासँ हल करऽ अपना तैयार रहल समेत स्पष्ट कयने अछि। ओ कानून मंत्री शेरबहादुर तामाङ के विवादित अभिव्यक्तिप्रति संकेत करैत मन्त्रीसभक अनुपयुक्त बजनाइसँ देखल गेल समस्या हल करऽ सेहो उपयुक्त विधि अपनाओल जेबाक धारणा रखने छलनि। वार्ता मार्फत समस्या समाधान कर डाक्टर केसी के फेरसँ ओ आग्रह कयने छलनि। ओ चिकित्सक सब इलाज छोड़ि कऽ आंदोलन में गेल पर आक्रोश समेत व्यक्त कयने छलनि। एम्हर नेकपा के संसदीय दलक उपनेता सुभाष चंद्र नेमांग के पहल में आंदोलनरत डाक्टर केसी संगे के वार्ता टोली संगे सरकार वार्ता के पहल शुरू कयलक अछि। औपचारिक रूप में समेत वार्ता शुरू भेल अछि। नेपाली कांग्रेस सरकार विरुद्ध और आंदोलन के कार्यक्रम घोषणा करबाक चेतावनी देलक अछि। नेपाली कांग्रेसक उपसभापति विमलेन्द्र निधि अपन पार्टी नेतृत्वक पहिनुका सरकार अनने राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा अध्यादेश जेनाक तहिना संसद में पेश नहि करत धरि सड़क आ सदन दुनू दिस आंदोलन नहि रोकबाक स्पष्ट कयलनि अछि। नेपाली जनसंपर्क समिति से यूरोप के पोर्चुगल में आयोजित कार्यक्रम में भाग लऽ स्वदेश घुरल ओ त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संचारकर्मी सब बीच बृहस्पति दिन बैसऽ लागल पार्टी के बैसार सरकार विरुद्ध और आंदोलन के कार्यक्रम सार्वजनिक करबाक घोषणा कयलनि अछि। उपसभापति निधि शांतिपूर्ण रूप में कयल गेल आंदोलन ऊपर सरकार के बर्बरतापूर्वक दमन कयल गेल पर विरोध जनबैत तत्काल एहन काज बंद करऽ सेहो सचेत करौने छलनि। नेपाली कांग्रेससँग आबद्ध राष्ट्रिय सङ्गठनहरू, स्वैच्छिक संस्थाहरू, नागरिक समाजका अगुवाहरू चाहिँ बर्बर दमन गरिरहेको छ। यसको हामी घोर भर्त्सना गर्दछौँ र सरकारले दमन र बर्बरताको प्रवृत्ति र शैली त्याग्नु पर्दछ र शेरबहादुर देउवा प्रधानमन्त्री भएकै बेलामा चिकित्सा शिक्षा सम्बन्धी विधेयक अध्यादेशबाट प्रस्तुत गरिएको थियो, त्यसलाई हुबहु नै सरकारले संसदमा पेश गरेर अहिलेको यो जो समस्याहरू अगाडि बढिरहेको छ त्यसलाई बढ्न दिनु हुँदैन र त्यो कुरा गर्नुपर्छ भन्ने हाम्रो धारणा हो। 3 गते, 5 गते र 8 गतेको लागि निधि डाक्टर केसी के माग संबोधन में विलम्ब नहि कर सेहो सरकार के ध्यान आकर्षण करौने छलनि। नेपाली कांग्रेसक सरकार विरुद्ध के पहिल चरण के आंदोलन के कार्यक्रम सम्पन्न भऽ रहल अछि। उपसभापति निधि सरकार अपन पार्टी नेतृत्वक सरकार अनने राष्ट्रिय चिकित्सा शिक्षा अध्यादेश जहिनाक तहिना तत्काल संसद में पेश नहि केला पर बृहस्पति दिन बैसार बजा कऽ आंदोलन के आओर कड़ा कार्यक्रम घोषणा करऽ बाध्य होबाक चेतावनी देने छलनि। बीपी कोइरालाक 36हम स्मृति दिवस के अवसर में नेपाल विद्यार्थी संघ विभिन्न कार्यक्रम करऽ के क्रम में मंगल दिन अंतर्क्रिया कार्यक्रम के आयोजना केलक अछि। नेपाली कांग्रेसक विद्यार्थी संगठन नेपाल विद्यार्थी संघ जनकपुर में कयने अंतर्क्रिया कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य नरेश यादव बीपी कोइराला देखौने मार्ग में अगाडि बढ़ कांग्रेस नेतृत्व हिचकिचा रहला सँ पार्टी के साइज किछु छोट भेल आरोप लगौने छलनि। कोइराला महाराज त नहि रहे, महाराज त नहि भेलै, लेकिन एकटा चक्रवर्ती गुण हुनका में निश्चित रूप में रहे। बीपी कोइराला अपने के देखू में उतने सुंदर है। संघक नेता संजय कुमार यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य यादव फेर से बीपी के शिकायल मार्ग में चलल गेल त पार्टी पहिल शक्ति आ शक्तिशाली हेबाक दावी केने छल। एहन तानाशाह व्यवस्था लादे के प्रयास भ रहल छै जेकर कल्पना हम सब नेपाली कांग्रेस के कार्यकर्ता ई बात के आकलन पहले नहीं कर सकली और किस करबो के लिए तो हमरा और के कमजोरी भेल, जे कमजोरी के चलते हम सब जनता में ई बात स्पष्ट रूप से नहीं कह सकली जे कि यदि कम्युनिस्ट पार्टी के एहिमे जीत हेतै तो देश में तानाशाह व्यवस्था लगेतै। और कोनो भी देश में, नेपाल में मात्रे नहीं, कम्युनिस्ट के अपने के की होइ छै तो नीचा स्तर से जनता के लोभियाबै वाला, जनता के भावना जरे खेलबाड़ कर नारा सब देल, जेना अपना सबके नेपाले में। कार्यक्रमक वक्ता लोकनि बीपी कोइराला देशवासी के हित में काम केने लोकतंत्र, समाजवाद आ मेलमिलापक तहिना जनता के हित के लेल उत्तम विचार प्रवाह केलासँ महामानव के उपाधि पौने आ हुनक प्रेरणासँ सबके प्रेरित भऽ कऽ काज करब आवश्यक रहल समेत धारणा रखने छलनि। करीब 1.5 महीना पहिने बारा के जितपुर सिमरा से अपहरण में पड़ल एकटा बालक के हत्या भेल पुलिस पुष्टि केलक अछि। सिमरा उप महानगरपालिका 7 निवासी ललन प्रसाद शाह के 9 वर्षक बेटा अंकित कुमार के अपहरण के बाद हत्या भेल बारा पुलिस पुष्टि केलक अछि। भारत बिहारक सिकटा बलसर से पकड़ायल अजय पटेल आ बीरगंज रानी घाट रहनिहार राम प्रवेश शाहक बयान के आधार में एकटा बालक के सब सरल गलल अवस्था में भेटला के बाद हुनक हत्या भेल पुलिस जनौलक अछि। बीतल जेठ 22 गते अपहरण में पड़ल अंकित के सब परसाक जगन्नाथपुर गांव स्थित गंडक नहर में बोरा में राखल अवस्था में भेटल पुष्टि बाराक प्रहरी नायब उपरीक्षक रंजीत सिंह राठौर केलनि अछि। सब सड़ि गेल आ गलल अवस्था में पूर्ण रूप में निकाल नहीं सकबाक अवस्था में रहलासँ डीएनए परीक्षण के लेल सब गाड़ल स्थानसँ हड्डी आ दाँत मात्रे निकालल गेल सेहो पुलिस जनौलक अछि। पकड़ायल अजय आ राम प्रवेश ऊपर अपहरण तथा शरीर बंधक मुद्दा चलेबाक तैयारी भेल अछि। अपहरणकारी सबके बालक के परिवारजन भारत के बेतिया शहर में 15 लाख भारतीय रकम फिरौती बापत बुझौने छल। अपहरित बालक के आकारक आधार में सब पहिचान केलो पर डीएनए परीक्षण प्रतिवेदन के बाद मात्रे पूर्ण रूप में यकीन कऽ सकबाक पुलिस जनौलक अछि। एम्हर पुलिस के कमजोर अनुसंधान के कारण बालक जीवित नहीं भेट सकल जितपुरवासी आरोप लगौलक अछि। जितपुर सिमरा उप महानगरपालिका प्रमुख डाक्टर कृष्ण पौडेल अपहरण कांड में पुलिस के भूमिका संतोषजनक नहीं देखल गेल आ पर्सा तथा बारा पुलिस बीच समन्वय के अभाव के कारण एहन घटना होब गेल आरोप लगौने छलनि। बाल यौन दुराचार में संलग्न 2 गोटे फ्रांसीसी नागरिक काठमांडू के गौशाला से पकड़ायल अछि। नेपाल पुलिस के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो बाल यौन दुराचार में संलग्न फ्रांसीसी नागरिक द्वय 38 वर्षक मिचेल चुपाओ आ 42 वर्षक क्रिस्टोफे ग्योलक्स के आइ विमानस्थल जेबाक क्रम में गौशाला से पकड़लक अछि। काठमांडू के कागेश्वरी मनहरा नगरपालिका भद्रबास स्थित एकटा घर में डेरा लऽ बैसल ओकरा सब ऊपर करीब 22 दिनक निगरानी से बाल यौन दुराचारी भेल पुष्टि भेलाक बाद पकड़ि कऽ कार्रवाई प्रक्रिया शुरू कयल गेल ब्यूरोक निर्देशक प्रहरी नायब महानिरीक्षक नारायण सिंह खटका जानकारी देलनि अछि। प्रहरी निगरानी बढ़ौने जानकारी भेला पश्चात ओ सब फरार हेबाक क्रम में पकड़ायल सेहो ब्यूरो से आइ पत्रकार सम्मेलन कऽ जानकारी कराओल गेल अछि। यौन दुराचारमा संलग्न छन् 2 जना फ्रान्सेली नागरिकहरू भद्रवास जुन चाहिँ कागेश्वरी मनोहरा नगरपालिका पर्दछ त्यसमा चाहिँ विगत 2017 सालमा पनि तिनीहरू आएर बसेको देखिन्छ सेप्टेम्बर अक्टोबरमा। त्यसपछि 2-3 महिनापछि यिनीहरू फर्केर गए। फेरि एकजना नेपाल पुलिस केन्द्रीय अनुसन्धान ब्युरो ओ सब स्थानीय 10 से 14 वर्षका बाल बच्चा सबके फुटबॉल, चॉकलेट, स्पोर्ट्स ड्रेस खरीद कऽ देबाक, नास्ता आ खाना खिएबाक जेहन काज कऽ बच्चा सबके यौन दुराचार केने सेहो जनौलक अछि। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा आतंककारी गतिविधि से आर्जित संपत्ति के नेपाल में आन नहीं देब सरकार कड़ाई कर रहल दावी केलनि अछि। अर्थमंत्री खतिवड़ा एशिया पैसिफिक क्षेत्र सभक देश मिलकर संपत्ति शुद्धिकरण अभियान के प्रभावकारी बनाओल जेबाक सेहो जोर देलनि अछि। काठमांडू में भेल एशिया पैसिफिक क्षेत्र के संपत्ति शुद्धिकरण संबंधी 21वां वार्षिक बैसार के संबोधन करते संपत्ति शुद्धिकरण के अभियान के प्रभावकारी बनाब नेपाल सरकार विद्युतीय प्रणाली से आर्थिक कारोबार करब में जोर द रहल समेत स्पष्ट कयलनि। ओ नेपाल सरकार संपत्ति शुद्धिकरण के लेल सुशासन में जोर देने सेहो स्मरण करौने छलाह। The risk of money laundering Digital money transfers, virtual mode of payments, also driven by cryptocurrencies and evolution of non-banking financing vendors, have complicated tracking of financial transactions. Real-time money transfers driven by new technology and multi-service institutions have made money laundering and potential use of such funds for criminal and illegal activities are much easier. As this calls for further intelligent and high-tech approach of the regulatory institutions and the governments, meetings like this would help us to strategize our policies and actors to cope with actions to cope up with such emerging challenges. अर्थमन्त्री खतिवड़ा नयाँ नयाँ प्रविधि प्रयोग क क सम्पत्ति शुद्धिकरण अभियान के सफल बनेबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने छलनि। संसदीय सुनवाई विशेष समिति प्रधान न्यायाधीश में प्रस्तावित दीपक राज जोशी विरुद्ध पड़ल निवेदन के विषय में निवेदनकर्ता सब संग विस्तृत परामर्श केलक अछि। संसदीय सुनवाई विशेष समिति आइ प्रधान न्यायाधीश में प्रस्तावित जोशी विरुद्ध निवेदन देबयवला 5 गोट निवेदनकर्ता संगे अलगे अलग प्रमाण सहित विस्तृत परामर्श केलक अछि। निवेदनकर्ता सब संगे प्रमाण सहित विशेष परामर्श कयल गेल समितिक ज्येष्ठ सदस्य लक्ष्मण लाल कर्ण जानकारी देलनि। निवेदनकर्ता सब देने प्रमाण के सत्य अनुसंधान कर काल्हि सेहो समितिक बैसार बजाओल गेल अछि। समितिक ज्येष्ठ सदस्य कर्ण निवेदनकर्ता सभक प्रमाण के आधार में सत्य तथ्य अनुसंधान केला के बाद बृहस्पति दिन दोपहर 1 बजे प्रधान न्यायाधीश में प्रस्तावित जोशी के सुनवाई करबाक कार्यसूची तय कयल गेल सेहो जानकारी करौने छलनि। आज हामीले जति उजुरीकर्ताहरू थिए, जसले आफ्नो नामै दिनुभएको थियो, उहाँहरूलाई बोलायौँ। उजुरीको सम्बन्धमा, प्रमाणको सम्बन्धमा हामीले विशेष रूपबाट छलफल गऱ्यौँ उहाँहरूसँग। भोलि हामी उहाँहरूको जति उजुरी पडिराखेको छ त्यो उजुरी सम्बन्धमा हामी पनि थुप्रै प्रमाणहरू दिनुभएको छ, त्यो प्रमाणहरूलाई हेर्ने, विश्लेषण गर्ने भन्ने कुरामा भोलि 1 बजे फेरि हामी बस्दैछौँ र पर्सि सुनवाईको समय तोकिया छ। प्रधान न्यायाधीशको पर्सि हामी सुनवाई गर्छौँ। समितिक बीतल साउन 3 गते बैसल बैसार सरकार प्रधान न्यायाधीश में सिफारिस कयल गेल जोशी के सुनवाई प्रक्रिया शुरू केने छल। संसदीय सुनवाई विशेष समिति अनुमोदन केला के बाद प्रधान न्यायाधीश में सिफारिस के राष्ट्रपति नियुक्त करबाक संवैधानिक व्यवस्था अछि। अंत में हेडलाइंस एक बार फेर से। बांग्लादेश में मेडिकल पढ़ गेल लड़की के विषय में अपशब्द बाजब वाला कानून मंत्री पद से राजीनामा, पत्रकार सम्मेलन कर देलक राजीनामा। प्रदेश नंबर 2 मंत्री परिषद 6टा विधेयक के सैद्धांतिक सहमति, प्रदेश लोक सेवा आयोग गठन सहित विधेयक प्रक्रिया में। अपांग मैत्री एन कानून बनाब मांग करैत अपांगता भेल सबसँ मुख्यमंत्री राउत के ध्यान आकर्षण कराओल गेल। जनकपुर में दबाव रैली। प्रदेश नंबर 2 मंत्री परिषद दलित विहीन बनल पर दलित अगुआ सभक आपत्ति, उत्पीड़ित के बात करऽ वाला फोरम राजपा गठबंधन के सरकार समेत विभेद के लिए उपराग। आ कांग्रेस आईओ सरकार विरुद्ध काठमांडू में प्रदर्शन, डॉक्टर केसी के जीवन रक्षा के मांग करैत नागरिक सत्याग्रह जारी। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।